एक्सीडेंट? माथा फाटि गेलनि एगो आदमीके, हुनका हमसब उठा कऽ गोविन्द झा लग लऽ गेलियनि हन। आ मैडम डेली एतऽ कोनो ने कोनो घटना होइते सब रहै ओहिमे टूटि गेलै बच्चाके। आ एक आदमी गिरलै चित्ते, ओकर कपारके बैंडेज पूरा फाटि गेलैए पिकअप पर एक से। बच्चा, एक बुजुर्ग और बच्चा बाइक से जा रहे थे, ये रोड में बच गया, तो उस बच्चा का माइंड माइंड ज्यादा उसी अहाँ में। सब जे छै से ग्रामीण सब मिल कऽ आइ रोड जे बान्हि देलियै? जी, पूरा समाज मिल कऽ ई केलखिन हन। आ ई आब कए दिन तक बान्हल रहत? आब ई जतेक दिन तक बान्हल रहै, आब एहिके लेल तऽ प्रक्रियामे लागल छियै सब आदमी जे एहिके जल्दसँ जल्द एहिके मरम्मत होइ, नहि तऽ एतेक कतेक दिन एना आदमीके जान जेतै एहिमे? कहू, ककरो गरीब बेटाके जाइ छै जान एहिके लेल, ओकरा बहुत आ की देख कहू सकै आब? छियै जे ई रोड पर एतेक भीड़ अछि आ बाँस लऽ कऽ जे छै से रोड के जाम कऽ देल गेल। अहाँ जय मिथिला, अहाँ सब लोग देख रहल छी मिथिला तक न्यूज। आइ मिथिला तक न्यूज के जरिए जे छै ई सुंदर रास्ता के देखा रहल छी। ई रास्ता जे है तिलक चौक गौशाला चौक के जोड़ैया, यानी ई शॉर्टकट रास्ता छै जतऽ से तिलक चौक से सीधे गौशाला चौक पर जे छै से ऊपर भऽ जायब, ई रास्ता छै। और एहि रास्ता से जे छै से पिकअप ट्रक हर चीज जे छै बाइक ई सब जे छै से एहि दऽ कऽ जे छै शॉर्टकट रास्ता से जाइ छै। लेकिन रास्ता के देख सकै छियै केहन ई रास्ता छै जे अखन तुरंत जे छै से बहुत बड़ा एक्सीडेंट भेलै। आ की भेलै ई एक्सीडेंट? माथा फाटि गेलनि एगो आदमीके, हुनका हमसब उठा कऽ गोविन्द झा लग लऽ गेलियनि हन। आ मैडम डेली एतऽ कोनो ने कोनो घटना होइते रहै छै। कतेक दिन से ई रोड एहन अछि? ई 1.5-2 साल से एहन अछि। आ बनल कते दिन पहिले? बनल हमरा तऽ यादो नहि यऽ, लेकिन 2 साल से ई देखै छियै परेशानी। आ डेली किछु ने किछु घटना एतऽ होइए, जे केओ प्रशासनसँ लऽ कऽ जे बीच में रोकब देख सकै छियै जे थ्री व्हीलर टेम्पू एलै जे ई तिलक चौक से सीधे गौशाला चौक पर ऊपर हैत, आ से रास्ता दुआरे जे छै से आप देख सकै छियै ई गाड़ी घूमि रहल अछि। ई मधुबनी नगर निगम के बात अछि जे नगर निगम में उत्क्रमित भेलै। अगर नगर निगम में एहन रोड रहत तऽ फेर कोन रोड दऽ कऽ जे जेथिन? तहन ई रोड जे छै से तिलक चौक से गौशाला चौक किया जोड़ल गेलै? प्रॉपर ढंगसँ नहि राखऽके छलैया तऽ फिर ई रोड जे छै से 2 जगहके कनेक्ट किया केलकै? देख सकै छियै सब गाड़ी जे अबै छै से लौटि रहल छै, यानी ई जे छै जिलाके मेन रोड है आ सब एहि दऽ कऽ जाइ छथि, देख कऽ अपन अंदरूनी अथी कऽ लै छथि जे हम तऽ भने टपि गेलहुँ, जकरा मुसीबत होइ छै तकरा ई देख देखियौ। सकै छियै केओ गिरथिन भोकेतै तऽ ओ आदमी जे छै से ओकर जान चलि जेतै। आ ई देख सकै छियै केहन आ एखन तुरन्त जे छै से एक्सीडेंट हँ छै जे गाड़ी सब जे छै से घूमि कऽ जा रहल छै। एतऽ ई सब जे छथिन अहाँ सब एतऽ सेफ्टी के लेल ई कऽ देलियै? जी जी जी, आइ पूरा सेफ्टी के लेल कऽ देलियै। एगो बुझियौ तऽ हाफ मर्डरे एतऽ भऽ गेलैया। आ ओ केना छै बेचारा ओहो जाकऽ नहि देखलियै, हमसब गोविन्द झा लग उठा कऽ दऽ आयल छलियै। कथी से छलैया ओ आदमी? पिकअप से छलखिन हन। पिकअप से गिर गेल। हाँ हाँ जी। आ देख सकै छियै एहि दऽ कऽ जाइत केना छै गाड़ी फोर? डेली एकटा एकटा घटना एतऽ होइते छै डेली। लेकिन जाय में ई फोर व्हीलर तऽ जाए नहि सकैया। ये आइ जे आइ जे गाड़ी फंसै छै ने ओहि दऽ कऽ, ओहि दऽ कऽ जाइ छै गाड़ी फंसि जाइ छै, जाम रहै छै लग। आज से 10-15 दिन पहले भी यहाँ पे एक बच्चा, एक बुजुर्ग और बच्चा बाइक से जा रहे थे, ये रोड में बच गया, तो उस बच्चा का माइंड माइंड ज्यादा छै उसी में, थोड़ा सा के लिए बच गया। नहीं, नहीं, ई जे रोड जेना निकलल छै ओना तऽ की की कहलियै चाची? की बच्चा जे गिर गेलै तऽ ओकरो टांग हाथ टूटि गेलै बच्चा के, एते एते बच्चा के गिर गेलै ओहिमे अथी से मोटरसाइकिल से, तऽ गिर के हाथ गोर सब ओहिमे टूटि गेलै बच्चा के। आ एक आदमी गिरलै चित्ते, ओकर कपार के बैंडेज पूरा फाटि गेलैया पिकअप पर से। आ देख सकै छियै जे उम्हर से ट्रैक्टर आबैया, लोड ट्रैक्टर छै। आब ई ट्रैक्टर जे छै से केना जेतै? ई मेन रोड नेतागण सब बहुते अबै सब अबै छथि, आँखि मुनि कऽ चलि जाइ छथि। आ देखबै नहि छियै? सबके देखबै छियनि, फँसि गेला इशारा देख कऽ हाँ ठीक है ठीक है कऽ कऽ अपन बाहर भऽ जाइ छथि। जो फंस गया वो फंस गया, जो निकल गया प्रशासन निकल कहलकै गया। कि प्रशासन कहलकै कि हम आबै छी उम्हर से 10 मिनट में लौट कऽ जाइ छी। ले जाएंगे आपको हम लोग बोल प्रशासन आयल। हाँ, प्रशासन एलैया, कहलकै 10 मिनट में आबै छी, आ फेर आबि कऽ उम्हर से आबै छी, लौट कऽ आबै छी, जाय दियौ हमरा। ओकर बाद नहि एलखिन हेँ, ओकर बाद दोबारा लगा देलखिन हेँ। कतेक दिक्कत भऽ रहल है आ गौशाला चौक से सीधे तिलक चौक पर ऊपर होइ छियै। ई तऽ खूब दिक्कत भऽ रहल है, दिन राति के ई बात छियै, लोक के जाय बेर जाइया तै बेर परेशानी भऽ रहल छै। अखन आब ग्रामीण केलथि है, रोकि देलथि है ई बाँस लगा कऽ, आब कतेक कष्ट? नहि, ई नीक बात भेलै, एहिपर प्रशासनिक पहल जरूरी छै आ हेतै एहिपर।